सार बाप जे बियाह नहीं कर दो तो जवान जवान मौके के के कांड करे छी। अरे भाई जा कुछ बोल दो तो तुम्हार बार उखाड़ लेबी। नहीं मारे हे छेबा बहैया मच्छर कटैया आ रातियो के नींद न होइया कनिया मन पड़ैया रात अन्हरिया। बौआ रोहित। ओ, ओ चाचा जी प्रणाम। अहाँ कनिया खुश रहू खुश रहू। कहली चाचा जी रोहित बौआ नहीं छै की? रोहित रोहित के तऽ नहि देखलहुँ हन, कोनो काम छल? कहली चाचा जी बेंगवा के बेटा भेलै ना, कनी ओकरे खबर पहुंचाबे के छलै। ई तऽ बहुत खुशी के बात है, लेकिन एही बात पर अहाँ अपना माय के नंबर दिअ तऽ। हाँ दऽ दियौ नंबर। बाल बच्चा के शादी के उम्र में का बुढ़ापा उफान मारि रहल है। रे छोरा जवानी उफान नहीं मार रहल हन, लहर मारे है लहर। बाप रे हे साला तू तो अपना बाप के घर बसो नहीं दिया चाहे छी। आइ हो तू ई उम्र में आप घर बसेबह? की दिक्कत है, मैं कह देबो घर में खाना बने तो हमरो खिया तोरो खियो तो जात पी जेतो। वाह तोरा बुढ़ारी में ई चिंता है, मगर बाल बच्चा 25 साल क्रॉस कर गेल तोरा ई चिंता नहीं है। वाह। रे बौआ तोहर तो उम्र 25 क्रॉस क गेलो, मगर हमर तो रात के क्रॉस क जाए। हे कोनो दिन ना ककरो लके भागि जेबह तो मुँह जे बेने छै ने दहेज ले तो रोड क्रॉस करैत रहिए, आलुआ लेत रहिए दहेज। रे तू की लके भगबी? भगबो तो हम खाली मिलत दही 16-18 के। बाप रे जब बियाह कर लेबो ना तब तू सर उठा के गांव में चलिहा जे सब गांव वाला तोरा थूक देतो। आइयो अपने में दुनू बाप बेटा किया बियाह कर त कुत्ता जाता झाव झाव कर। तो दया लगे तो अपना माय के नंबर दऽ दिया। बाप रे बाप रे बुढ़ा बड़ा छिना रे। ए रोहित बुआ कनी फोन धरा दिया हमरा लेट होइया। की भौजी अहूँ के भैया बिना नहीं रहल जाए की? यो रोहित बौआ अहूँ बड़ मजाक कर छी, बाप के तो छोड़ो अहूँ छिनार छी। यो हम मजाक करे के मूड में नहीं छी, कनी हमरा फोन धराओ हमरा जल्दी जाय के या। देखो अपन बाप बेटा लड़ैत रहो। अहाँ के पता नहीं है अपना सबके घर पर टावर नहीं पकड़े है, उधर सरपंच जी के घर तरफ चलू 1 नंबर के टावर पकड़े है। यो बौआ हमरा बहुत जरूरी गप करबाक छलै। अहाँ के जरूरी बात करे के है ना तो हम 1 घंटा में आबै छी, अहाँ तैयार होके रहब। तू अखन जल्दी आब हम तले तैयार रहब। भौजी ये भौजी। हाँ कतऽ छियै ये? हैया आबि गेलियै? हाँ हाँ आ गेलियै। चलू चलू। चाय पी लिअ ना। नहीं नहीं चाय नहीं पियब, लेट होए, जल्दी चलू। बैठू बैठू। भौजी। हाँ टावर आ गेल बुझलियै, एहि जगह टावर पकड़ ले। रुकू चेक करै छी। देखियौ चेक करै छी रुकू। हाँ टावर आ गेल चलू। भौजी। हाँ टावर आ गेल, टावर आ गेल। हाँ रुक जा फोन धरबै छी। लिअ भौजी, भौजी धर लेला। हेलो हेलो समधी जी नमस्कार। हाँ अहाँ नाना बनली हन, बेंगवा बुआ के बेटा भेल हन। हाँ कहाँ समधी जी कहाँ छथिन? हाँ अहाँ बौआ के नाना भेली हन ना? हाँ शुक्र दिन आओ छठियार है, अहाँ नहीं एबै तऽ मोने केना लगतै? लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अरे बहिन चोद के भनर भनर कर हे रो? समधियो ने से नहीं मन लागे। ठीक है 12 बजे तक चलि आउ। भऽ गेलै रखू, रखू। ठीक है रख दियौ। अरे सार नहीं तन दिने के सार कांड करे छी रे। सार बाप जे बियाह नहीं कर दो तो जवान जवान मौके के के कांड करे छी। ए बौआ तू जे सोचे छी ना से नहीं है। अरे सार तू हमरा सिखबै छी सार, तोर बापो तेहने हो सार, इहे सब जे तो करे के छलो तू अपना घर दिस लऽ जैता। सार तू एमहर किया रे सार? सार चल साफ फाड़ देबो चल गांव के। ए छड़ा मर्यादा में बोल, मर्यादा में। भौजी अहाँ बढ़ू तऽ आगे। अरे सार बेटा सरपंच के बेटा के तू कहै छी मर्यादा में रहला, सी चट मारबो सर पर संग हेक देबी। यो बौआ, हमरा गाँव दिस मोबाइल के टावर नहि पकड़े, तऽ हम टावर पकड़ाबै ले मोबाइल के तऽ की गलती कऽ देलियै? गे, मोबाइल के टावर नहीं पकड़े छलो कि छौड़ा सब में टावर नहीं पकड़े छलो? रे बुआ रे, बाय बाय। तू गांव के सरपंच के बेटा छी ना, तो किछो बोल देबी की? अरे भाई, जा कुछ बोल देबे तो तोहर बार उखाड़ लेबी। हे ने मारे हे। चलू तो भौजी, सार के बाद में देखा देबे। ए जो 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 आब ना, जो पीछे से चल, मरबा नहीं देगे ला लेके द्वारे। चल तू, चल तू, चल। देख लिए भौजी, अहाँ के चक्कर में हम माइरो खा ले। अभी मजा आएगा ना भिड़ो। सार गाल लाल कर दिलक। रो मैं रो शरीफा के औलाद, ए मुंह किया तोहर उदास लोग हो रो? पनिया होते रहे सार, वो हमरा मारे देते रहे, भने हम मर जेती रहे। की भेलो रो, एने क्या बोल छी रो? इस सार सरपंच के बेटा हमरा 4-5 थापर मारलकन। तोरा तऽ बार बार मना कर छलन जे नहीं जो, नहीं जो। तू तऽ सार बड़का दानी बनै छी, मोबाइल के टावर पकड़बे गेल छै, देखा देलको तोरा पावर बही चत खच्चर कहीं के रे। आओ गाँव के लोग सब, आओ है, सुनै जा छक, आओ। की बोलो ओए, की बोलो? कहि देलियै हन, आइ के बाद हमरा बेटा के नहीं कहन जे फोन से बात करवा देले, बुझली कि नहीं? केकरो नहीं बात करवा देतो। की बोला से काका हो? की भेलै? आइ हमरा बेटा के सरपंच सरपंच ने ओकर बेटा थप्पड़ मारलक हन, काल्हि कहूँ गोली मारि देत, ओकर के जिम्मेवारी लेतै? ई तऽ काका बहुत नाजायज केलकन हो। नाजायज नहि केलकै हन? आइ देखी तऽ हमरे नवकी कनिया रहतै तऽ हम केना के मुँह देखैतियै ओकरा? हम तऽ बुझै छलियै तोर मुंह देखावे लायक हइये ने है। एगो बात सुन ले बेटा, अगर हमर मुंह गांव में देखावे लायक रहती ने तो जते गांव के आबादी है तते तोरा माय रहतो। बेटा तू टेंशन नहीं ले, सरपंच के बेटा तोरा मारलको ना, हम पूरा समाज के बैठेबै वो कुर्सी पर। हाँ तो गाइस, अहाँ सबके ई वीडियो अगर नीक लागत तऽ लाइक करबै आ कमेंटो करबै आ आगे शेयर सेहो करबै। वीडियो नीक लगे तऽ फेसबुक पर जाके फॉलो करू आ यूट्यूब पर जाके सब्सक्राइब करू। धन्यवाद।